कान में बैठल छियै। हां विध करते कनी पानी पानी गिरे। सखी फूल लोरा चालू फुलबारिया सीता के संग में सहेलिया। सखी फूल लोरा चालू फुलबारिया सीता के संग में सहेलिया। खसा हाँ चलो। कोई बेली फूला लो रे चमेली फूला लो रे कोई बेली फूला लो रे चमेली फूला लो रे कोई लोरेला चंपा के कलिया सीता के संग में सहेलिया। भ गेल कन्या? हां भ गेल। अब बैठा बा कनिका। हां बैठा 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 बैठ के जाओ ना, पूरा राजा महाराजा जका बैस रहल छी, बैस रहू। या भ गेलै। हे बेटा गए गए बाबा ओथिए भ गेल। कथि भेल? कथि भेल? ओकरा जे करो छलैया जे से अखन करा देबै त टपै। पंडित जी कोने छलै? एना एना करै छै गोलगप्पा के बजबै छी। लखयो कहने छी अहाँ? हां हम कहने छी, एकरा नहि कहने छी। कोनो बात नहीं तो है। हाँ। कहने ने पंडित जी ये ग्रह एहन है अंसा के कि जकरा जोरे बियाह करते पहिल उ लड़का मर जात। त तै दुआरे चुप्पे छलिया ने त कोई राजी होइतै ओइ ल के हम पहिले व्यवस्था कइले छी। करा लो। अरे गोलगप्पा छे रहै। हां आओ आओ ना गोलगप्पा। अरे डुगु के ल के आ यानी। अच्छा ठीक है ले ल के छी। हां के के एकर भाई लड़की के ना लड़की के भाई नहीं है लड़की के। रुको ना अभी अभी विधि सब हमरा सब के है ना से अलगे अलगे है। डुगु क्या है? ओए हमरा सब के विध है आइया के। ए अच्छा आइया के विध है। हां अच्छा जल्दी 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 करवा। अच्छा डुगु ल के आबै है दुल्हा सरकार कनिका कात में ठाढ़ होबा पड़तै। कनिका अथी भ जाओ हमरा हट पड़तै। हां बात बुझू न ओत के विध है। ए चला चला तक विध है। हां त जाय त अहाँ विध करब ओत के हमरा सब के विध है ना। ल के आबो। अरे अरे यार जल्दी सारा दुल्हा के लागे निकाले कुर्सी मंगाओ न बैठते। अच्छा ठीक है कनिके देर के बात है। कनिके देर के कनिके देर के बात है। गई दैया गनो इंटा का सपारेशन का समधि बर चर चर बजै कनका चुप रहू ना यहाँ फटाई बुझे। हां सोना सन के भैया जे लेलियो लेलियो नैया को रुपैया के हे गइल। ई कोन विध है? हां के डुगु के बचाव ओए हमरा होबक चाही। सार चुप न त मार हो राइट से सार सोच क देबू। सब गांव में अलग अलग विध होई ने ते दुआरे अपन अलग विध कहै हेते। परीक्षण के बाद दुनु लड़का लड़की रही बैसल। चुप तू सार बड पूछे छ। रविया ना रात बीतल जाय है कखनी। या ल के एली रुक। या ऐ ठाम बैठा कुर्सी कुर्सी पर बैठा। ई कुत्ता के लान लगे या? हां कुत्ता के केला लोलकै? सुनियो बाबूजी ओकरा कुत्ता नहीं कहू, ओकर नाम डोगो है। आ कुत्ता जे कहली त पिता देते एहन जगह पकड़तै 50 को सुइया लगा। एक मिनट डुगु ही है? हां डुगु ही है। अच्छा हाय चुप ना यहाँ सब बर चर चर बजने छे हमरा जे विध है से विध कर दू ना। हां हट अरे हट ऐसा भज। हां हां बैठ। दुल्हा कता हो ना पायबा एहना कनिया डुगु कता हो ना पायबा एहना कनिया एहना कनिया एहना कनिया हे यार कने चल लड़का जका गर्दन करे बाबा ई एक्सेस भ गेल। देखो त ओए हमरा जगह पर ओकरा बैठा के ओकरा आरती जे करी है आ कहे दुल्हा कतोरी पाइबे हन कनिया त दुल्हा हम जी के है। सार की कहियो हम हमरा त भितरे भितरे खून ल रहल है। तो कुछो बाजल हम भाग जेबो। एहना कनिया माला पहना दे। हैं अरे कथी है? कथी? अरे बेटा के बियाह करबे लाल छी कुत्ता के बियाह देखल। हां कुत्ता नहीं कहियो। हां सब या जा डुगु के बियाह देखल छी। सब डुगु से बियाह करबाबा के छलिया त हमरा सब केना कहलिया वाला। अहाँ के माया प्रेम देख कहाँ बाप के देखली एतनी टा के बेटा एते टा के कोनो नाश भ जेतै कोनो हार बिगाड़ भ जेतै हमरा बेटी के कलंक लगैत। हमरा बेटी के गरह है पहिलका साई जे होतै से मरि जतै तै दुआरे एकरा कुत्ता से बियाह करबै अही के लागी एते भरल ओइ के बाद करबै। हां भाई जे ई कोन जमाना भेले पहिलुका साहित्य से मर जतै टंसी गरहा है गरहा। हां लड़की के गरहा है। नी सुनो ना गरह है कि कथी से सब तोरा पता नहीं रहे। हम सब जाय जमाना बियाह करते त हमरा कोनो गरह के पत्ते न छलै। तो सब के कारण तू था कि चुपचाप रह तू हे कुत्ता खा जा कुत्ता कुत्ता नहीं बाबूजी जा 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 सॉरी डुगू डुगू के हटाओ एते हमर बेटा के बैठाओ। बेटी जल्दी से माला पेन्हा हे एक बाजी कहै छी त ना केना भोज छी मालाउ ई केना ओकरा पेन्हा हमरा माला पेन्हाता अही पेन्हा। हां अच्छा ल केना भोज हे कुत्ता के जा अय हम हट देखी कुत्ता नहीं वो डुगू है। हां हां बेटा एकरा सब के दिमाग नहीं हां पहिलका बियाह जब वो करतै वो लड़का मर जतै तै दुआरे ओकरा से बियाह होइ छलैया कैला बैठ रहलिया आ डुगू से बियाह करतै त ओकर गरहा कटि जतै अकल के गरीब कहि आय कहूं हम सुहाग रात में मर गेली तो नहीं नहीं अब विध करू। हां सब पहले विध करू बजाओ डुगू का है बजाओ कुत्ता के बजाओ कुत्ता के नहीं डुगू उहे डुगू के बजाओ ना। अरे साथ तू पागल भ गेली तू दो तीन लड़की से बियाह करबी भैया ए बाबू तोहर दिमाग तो हो सार जब कुत्ता से का पहिल बार नहीं डुगू जा डुगू से पहिल बार बियाह हेते तो लड़की दोती कहते उहे तो दूती से हम बियाह करबो कुत्ता के दूती से है बन मानुख सब कोन ढंग के आदमी छियै हैं। जनकपुर जनकपुर के छौरा से छुपा के की करा जाय छै केटीएम गोरी की करा जाय छै केटीएम गोरी। ओकरा गरह मत रे थोड़ी ओकर घरवाली भ जतै आ दूती दूती करै छी। नहीं नहीं एकटा बात कहू त हमरा गांव में इज्जत नहीं है इज्जत के हमरा कहीं माटी में उछाले ला चाहै छियै। ए ई अपन दिमाग ने बेसी सनका बुझलियै गांव के आदमी की कहते हगना अपना बेटा के कुत्ता से बियाह भेले पहिल घर वाली के उठा के लकेले घर में बाबू कुत्ता नहीं डुगू ए डुगू तू अपना डुगू का अपना पास रख हम बियाह नहीं करब। चलो बाबू चलो केना ने करतै बियाह धर तक चल बाबू मैंने बियाह करते हे क्या चल क्या रहो जबरदस्ती है या नहीं रे भाई के आ चुप आ चुप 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 के हां चुप कतयाओ ले बेटी ले पकड़ पकड़ यारती उतार कोई जाम नहीं कर बियाह ये फट पकड़ के झांकी देबा। हां हां दियो आरती उतार देखियो बेटी जबरदस्ती बियाह ठीक नहीं होय है ए हम ठीक कर देबै ना कर वहां के बड़ शौक छला हमरा डुगू से ने बियाह होबा देलियै या पहिलका बियाह वहीं के नहीं अहाँ के बेटी डुगू लायक है कुत्ते लायक अरे कुत्ता नहीं डुगू ओ डुगू लायक। हां आ साखी आरती उतार को मारा के साखी आरती उतार को मारा के डुगू के साथ बियाह कर है ओना केला करै छी ओकर नाम मिलो हमरा कथी डुगू के नाम है देखू हां बहुत बड़ा गलती कर रहल ए कथी गलती चीर दबा बेटा हमर त हां जबरदस्ती केना करै छियै केना ने करबै अहाँ कत्ता बात के लिए यहाँ कुछ बजबै कुछ कहाँ बात कैला ने कहियो हमरा बेटी के कथी कहे कथी कहे गरा गरा त पहिले कहे के चाहिए हमरा बेटी के गरा है त केना यहाँ हक ने नाम है हकते रहै छियै त पहिले कह चाही ना पहिले बच्चा ने हक गियै तै दुआरे हकरा नाम पर अहाँ के कहू कोई कहा त हम दूसरी ता सारा हाथ हे चीर दे समझी नै बुझब चीर दे माला माला पहिरा माला पहिरा नहीं पहनो माला केना ने पढ़ पढ़ त बाप हे बाप के नाम न लू ने चमारी करू नहीं आय नहीं पहनो नहीं नहीं मुरी नहीं करबे के है बाप रे ले दो दौड़ा दो दौड़ा चढ़ा कहीं के बैठल है पकड़ के लाता वो बाइक स्टार्ट कर दिए भगवान वो नहीं करते करते तो ओकर बाप आ एको गो बरियतिया घेरेले त दो हथी मार मार चले बंगा बेटा सब पाती पाती देख देबे जमिया के my ई पांचवा छलै बर वो भाई गेलै केना बात बजै छ तो त नै अहाँ एकटा बात कहू केहन केहन बेटी सब जन्मेने छियै एकटा ई है एतने टा फुटबॉल जकाँ जकरा कोई पसंद नहीं करे बियाह नहीं होय एकटा है गरहा वाली जकरा दुनिया भर के हरियर पियर कारी ब्लू रंग रंग के एकरा गरहा लागल आ एकटा अहाँ पहिला छुट के लिए मराउ नहीं मराउ ये मराउ रानी महारानी एकटा बेटी के बियाह भेल केना केना क के कत्ते फर्श सर्स लगा के उहो सेनो लगा के बैसल रहे नहरा में घर वाला का अता पता नहीं कत्ता है अहाँ बेटी जन्मनी की हमरा माथा के काल गे काल गे तो छै हमरा घर के काल जहिया से तो गेले हां तया से हमरा सब बेटी के बियाह कैंसिल भ हां ये ना कहू ना ये ना हमरे आइला से उ छोटकी भेलै आय केना तोरा समझेयो अखनी काज परोजन के घर है बर्दाश्त के सीमा होय है सीमा आरो तोरी के कथि के काज परोजन रुआ बर त भाग गेल दुल्हा भाग गेलै गेलै या कथि कहिए वो छाड़ा गेलै पठेलिए या ओकरा वो छाड़ा से काम नहीं चले वाला है अब दमगर छाड़ा लाउ छाड़ी के लागी बुझलिए तो जता तो सब भाग बनावे छ हमर नहिरा के आदमी नहीं आयल नहीं त ई पांचवा लड़का भागलै हमर त इज्जत के उड़ा के जाती भाई बारी कहि के कोना झगड़ा नहीं बेटी के बियाह नहीं होते माई ये हम जाय छी नहिरा माई गई माई घर के आदमी भग के केना ताना मारे हो करम में जे तोरा सबके लिख देने हो भोला बाबा वहे तोरा सबके होई के कहै छै वो तो वहना है बिख पटरी है बिच्चे ने खूब घोरि देलकै लेकिन बात तो सही कहलकै तीनों बहिनी केहन अकरल भ गेलै कहना नसीब हमर रह बियाह हो या नहीं हो इहो डुगुसा कह ली त ये बढ़िया।